एखनका लोकसभ भगवानोके ठकि लै छनि। एगो मन्दिर गेल छलहुँ हेँ एहिए बीचमे, तऽ ओहि मन्दिरमे एक आदमी एक आदमीसँ एक पौआ एलखिन प्रसादी लऽ कऽ, तऽ पुछलखिन हुनका जे ई जे प्रसादी उसगरै छथिन से पण्डीजी राखि लै छथिन? तऽ कहलखिन ओ आदमी जे नहि नहि, ओ पण्डीजी किए राखि लेथिन, एक आध गो इच्छा हेतनि तऽ रखथिन, सभ दऽ दै छथिन। ओ तराकसँ ने अपन बेटाके कहै छथिन, है जो 1 किलो कनि लऽ कऽ आ गऽ। कहू जे आइके डेटमे लोक भगवानोके ठकि रहल छनि। हे यौ, अपने ठकायब, भगवानके नहि ठकियौन। हँ, हम देख रहल छियै जे जेना केओ छागरे दै छथिन मन्दिर सबमे, तऽ ओहिमे सँ अगर भगवती किछु खा लैतथिन तऽ किन्नो नहि दैतनि। जाहि हिसाबे लोकके जनसंख्या छै घरमे, तहिए हिसाबे ओ छागरो कीन कऽ लबै छै। जेना कम जनसंख्या छै तऽ कम्मे टा अनलक आ ओकरा चढ़ा देलकै। हुनकर सबके सोच देखबनि जे एतेक टा हम लऽ कऽ की करबै, ओ जहन खोजता हमरा तऽ 2-4 आदमी घरमे, एतेक टा लऽ कऽ हम की करबै। ऐं यौ, जे भगवतियोके हम अहाँ चढ़बै छियनि तऽ कहै छियै जे जाहि हिसाबे लोक अइ तहिए हिसाबे अहाँके चढ़ै छै, बड़का नहि चढ़ा सकै छथिन केओ। हँ, बड़का चढ़ेथिन ओहि हिसाबे अगर हुनका लोक छनि तऽ बड़ी बमपलाँट दै छथिन। बाह रे, ठीके कहै छै जे घोर कलयुग आबि गेल ने।